कखन हरब दुख मोर हे मैया रानी कखन हरब दुख मोर दुख ही जन्म देला दुख ही करम देला सुख के नहीं देखलो ई जोत हे मैया रानी कखन हरब दुख मोर हे माता दुर्गा कखन हरब दुख मोर दुख ही जन्म देला दुख में कर्म देला सुखे के नहीं देखलो ई जोत हे मैया रानी कखन हरब दुख मोर हे माता दुर्गा कखन हरब दुख मोर कोई दाता छियै भीख दिअ ने छियै कोई दाता भीख दिअ ने कोची की भेल माय हँ भीख दिअ ने आ कथी के भीख मांगै छियनि माय दुर्गा जी के हाँ माय की हम सुनाउ सात गो हमरा बेटी यऽ अते पर से कते माँ दुर्गा के कते मन्नत के लिए कते आराध लियन अच्छा तऽ इएह एकटा हमरा बेटा भेल आ देबै देबै तऽ देबै एकरे कबुला छै जे नहि, भीख चिन्ता मांगि करू। कऽ आओर सब देत हुनका हम भीख, सब पूजा देत भीख। करबनि सब आओर देत। कलशा बैठेबनि हँ आओर नौ कन्या के भोजन करेबै माँ अच्छा कराउ गा भऽ ताहिके जेतै लऽ कऽ भऽ हम जेतै भीख हँ भऽ मांगि कऽ हुनकर आराधना हम जेतै जरूर भऽ पूरा जेतै करबै अहाँके सबके पूरा सब चीज पूरा भऽ जायत ठीक छै माँ। चाची खुश रहू खुश रहू आनन्द गोर लगै छी माँ दुर्गा महारानी अहाँके आनन्द केने रहू हे माँ कतेक दुखमे अहाँ जन्म देलियै आइ गरीबके कहिया तक ई दुखियारीके रखबै आओर संकटसँ अहाँ दूर करबै से नहि जाय माय हाँ बौआ कहलियो एते गाँव बुल्ली लेकिन पाइ एतबे भेले छै बाबू अगर माता रानीके दया रहतै तऽ सबटा पूरा भऽ जेतै आ जरूर जे छै से ओते पैसा मिलतै आओर हुनकर हम पूजा पाठ करबनि आओर कलशा बैठेबै ई हमरा भरोस यऽ मैया पर आ नौ कन्याके भोजन तऽ हम जरूर करेबै बाबू किया तऽ हुनका हम कबुला केने छियनि तऽ आदमी बुते किछु नहि होइ छै बाबू सबटा मायाके कृपा छै सब मैया जे छै से जरूर पूरा करथिन एहि निर्धनके एहि गरीबके एहि बेअबलाके सब पूरा करथिन कोइ छियै दाता भीख दिअ दुर्गा माँके हम पाठ करेबै पूजा करबै आओर कलशा बैठेबै कोइ दाता छियै चाचा चाचा हाँ लिअ बढ़िआँ से माता देवी के माँ पूजा के हम कऽ लेब कलछा बतेबै बुझलियै बुझला आब खाली आशीर्वाद दऽ के हम अच्छा अच्छा पूरा ठीक है भऽ जाए नीके से पूजा भऽ जायत अहाँके जाउ बहुत बहुत धन्यवाद जे आइ हमरा माता रानी के कबुला में अहाँ सब गोटा हमरा भीख दै छी और हमरा ई कार्यक्रम लगैया आब हमरा पूरा भऽ जाए तऽ ना भरोसे चाचा भऽ यौ गेल या मैं हाँ लाख जय लाख हो माता शुक्रिया रानी लाख जय हो लाख माता शुक्रिया रानी जय हे मैया जय हे माता माता रानी रानी एक बेर बाबू जोर से माता रानी के नाम ले बेटा जोर से नाम ले प्रेम से बोलो माता रानी की जय भीख दिया कोई दाता छियै भीख दिया हाँ चाची माँ दुर्गा के हम पूजा करबै और पाठ करेबै वो दिया कलछा छे बैठेबै माता रानी के आ नौ कन्या के भोजन करेबै बाबू हाँ ताहि दुआरे हमरा दुर्गा बेटा के स्थान में कबुला हम छै। जेबै नवू कन्या के हम भोजन कऽ लेबै कुमारी माँ कन्या दुर्गा के जय माता आ लिअ जय मैया नीक जकाँ जे नवरात्रा करू अहाँ सब बुझली तन मन धन सँ श्रद्धा सँ बुझलियै देखै छियै हमहूँ से भगवती के पूजि रहल छी अच्छा अहाँ पूजा करै छी जय हाँ माँ हाँ जय मैया जय माता रानी जय हो माता रानी जय माँ अहाँके आशीर्वाद लेते तऽ हमहूँ चलू ले हम भीख दुख मांगि के कलचा जलू ले बैठायब अहाँके हे माँ अहाँ तऽ जगतके जननी छी अहाँ सबके बेड़ा पार लगबै छी माँ हमरो बेड़ा पार कऽ देब आओर ई जे कबूलने रहियै जे अहाँके हम कलशा बैठेबै आ नौ कन्याके भोजन करेबै माँ माँ ई हमरा जे छै से वचन पूरा कऽ देब माँ मनोकामना पूरा कऽ देबै मैया हे माता रानी जय हो माता रानी जय बाबू बाबू लहबलू छल केतेक दिन भवानी जगति कल्याणी जीवन कोना बीततै माँ कनि तकियौ ने लहबलू छल केतेक दिन भवानी जगति कल्याणी जीवन कोना बीततै माँ तनि तकियौ ने हे माता रानी हमरा अपन कनि ताकियौ हम लने मने भटक भटक के अहाँके हम भीख दुख मांगि के पूजा पाठ कऽ लै छी जेनाहिते अहाँके हम पूजा पाठ कऽ लै छी तेनाहिते हमरा जी हमरा दिसन ताकियौ हमरा आशीर्वाद दिअ ताकि हम आगे बढ़ू बाबू जरूर मैया रानी ताकि रहल छथिन तब तऽ दाता सब ई भीख दऽ रहल छै अगर मैया के दया नहि रहिते रहे तऽ क्यों नहि भीख देते रहे बाबू क्यों नहि देते रहे बुझलिए बाबू ना हाँ बेटा कहलियो आबे ने कोन गाँव जेबही आगे छै ने बाबू चल ने ओहि अगिला गाँव आ ओतऽसँ भीख मांगबै ने तऽ भऽ जेतै किया तऽ मैयाके कलशा बैठेबै फेर चुन्दरी सब लेबै मखान मौध अगरबत्ती सब धूप पूजा दीप के सब जतेक लेबै सामान होइ हाँ सबटा बाबू, लऽ अइहे हाँ। तू बाजार आ नौ से। कन्या के भोजन करेबै तऽ नौ गो चुन्दरी चाही ने बाबू हाँ आँय, फेर हुनकर भोजन करेबै तऽ ताहि दुआरे ओहो गाँव चलब बेटा तब ने पूरा भऽ जेतै एहि गाँवमे तऽ सब दाता सब देलखिन आब अगिला गाँव चलब दोस्त हाँ बोल लेली हन अरे मिलते किया ने पैसा सब कुछ है छे पैसा अरे सुबह से खुद टोल भेल छिए क्या को लेले हन अरे भाई मजबूरी भऽ गेलियो 500 के हजार में मिले होई से के को लेलिए पर पीबे जरूर दोस्त हाँ कोई बिहार में दारू बंद है हाँ ये कहाँ से मिल जाओ रोज रोज केकल को बिहार में दारू बंद है पैसा फेंको तमाशा देखो लोग के दारू बिहार में बंद है जय दोस्त? दारू जय दारू आ जहाँ पैसा रहो तो दारू के दारू के भंडार लग जेते बिहार में हाँ ए, तो लागू माल करा छै कनी बुझली चखना रहते रहा में मुर्गा तो बड़ हंसी मुर्गा। हाँ 5 रुपया के चनाचूर लैके आउ का ने तू मुर्गा खाइ छै अरे के दाय के दाय ई दुनू तऽ दारू पिए छै सिगरेट पिए छै हैं एतने गो जुआन जहान लड़का तब एना के पीते ई तऽ अखनी करेज जरि जेतै आ एना जे देख लेतै तऽ गाँव घरके कतेक बाल बच्चा खराब भऽ जेतै खैर केकरो बेटा रहै लेकिन समझा दै छियै हम तऽ बूढ़ पुरान भेलियै हैयो बौआ रॉयल प्लेट हैयो अरे के बोले केकर बाल बच्चा अहाँ छी ई उमर छै नशा पानी करे के करेजा जरि जायत ओहिसे कला की जिंदगी खराब मतलब? करै छियै हैं केकरो बेटा छी हम अरे करेजा जरे चाहे फेफड़ा जरे तू अपन काम कर ले हमरा क्या मजा चाटे छै हैं आ कथी करे छी तू सब के हे बौआ हे एना में गांव घर के सब अहाँ के देखा देखी कते के बाल बच्चा बेटा खराब भ जेते ई की करै छी नहि पीऊ देखियौ तऽ जेनाहि मुंह बीच के या एनाहि पेट में जाइ छै तऽ करेजा फेफड़ा जरि जाइ छै किडनी खराब भए छै ए बैठ के पिए आँख जाई नहि हो तोरा ए ए बैठ के पिए जाई पुड़िया खड़ा खड़ा बोल के तमाशा कर के हमर नशा काटे हो कनी दोस्त अरे दोस्त बौआ एने सुनू अच्छा अहाँ सब पी लिअ आ नहि बात मानबै तऽ अहाँ सब कुछो करू बात त माने छै ने माने ई कथी करे छी तू दोस्त सब पीना बहुत मजा आते। ए, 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 वो वाला है ले ना। नहीं पिए छी जे तोला जका जे ला पापी। ई की करै छियै से अहाँके हम बताबै छी। की कहूँ बौआ, बहुत दुख बौआ, एहिमे भरल पानी हमर यऽ का? कहानी यऽ। है है पानी है पानी। बौआ ए, जलन। एना नहि ए, कर। बुढ़िया कथी कहै हम छै? देवी माँ के अपने कलचा बैठे आबा तू हमरा है के जुए जा। अरे छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, बच्चा है, छोड़ दे। हाँ बुढ़िया की कहै छै? गला तू जा। कहलहुँ बौआ, हम की कहूँ दुख भरल कहानी। 7 गो बेटी पर से ई 8वां बेटा हमरा भेलै। हाँ। माता रानी के कते कबला पार्टी केलिए कते, और कहलिए जे हे एक माँ पैक लो ले। है ए दन ए दन दादी दे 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 दे। बौआ, दाम बड़ा अहाँ सब गंदा खराब चीज भेलहुँ दे जे हमरा। चाची यहाँ लो लिए ना। केहन छी अहाँके माय समान। अगला। अरे एगो टान मार ना। मालवा गलवा। अरे भाई चखना नहीं। तोला जे काम चलबे बुलबक छी। तऽ माता रानी के कबुला केलिए जे हे मैया, हमरा बेटा हेतै ने तऽ हम 15 साल तक अहाँके हम भीख मांगि कऽ हम कलशा बैठायब और नीमे निष्ठे से अहाँके हम पूजा करब। जे हेतै पान फूल लऽ कऽ, पान नहि पान के डंटी लऽ कऽ अहाँके हम जरूर पूजा पाठ करब और 9 कन्या के हम भोजन करायब 15 साल तक। बंद कर, बंद कर तो अपन भाषा बंद कर। तें हम भीख मांगे लए एलियै हन हाँ, बाबू सब। बहुत बहुत चल, चल चल, काम चल, करा, ले बहुत। आते थे। अहाँ सब अरे, दाता छी, किछु दऽ दिअ यौ। अरे अरे ओमे से चखना चखना के लिए पहले ले दूगो। ई की करै छी? अरे, तो सब बढ़िया। बौआ, हे भगवान। भाई दला माल हम अपने पूजा करबे देवी माँ के। मिले सिगरेट मिले भाई ने पाई दे हमरा मैं पहले। हे भीख मांग कऽ। निकल जा, निकल। ए, निकल जा। अरे पाई दे माल। चखना रे, चखना। चखना के साथ किए मुर्गा करवाएंगे। चला दे, चला दे, चला दे ना। बौआ, अहाँ सब ई नीक काम नहि करै छियै। हम माता रानी के लेल हम भीख मांगि कऽ और लऽ जा रहल छली जे कलशा बैसेबै आ पूजा पाठ करेबै और 9 कन्या के हम भोजन करेबै, लेकिन ई नीक काम नहि केलिए बौआ, जे हमर सबटा पैसा छीन लेलिए। हम नीक के लिए नहीं पागल भऽ गेलै। बौआ, हमरा से नहीं डरू, लेकिन माँ दुर्गा से तो डरू, मैया से डरू बौआ। बाप से डरबे नहीं कर लिया ऊपर वाला ने। चाची चाची। बौआ। अरे की भेल? बौआ की बताओ, हम जब एहि गाँव से भीख मांग के आबै छलियै, सौंसे गाँव मांगलियै से तऽ अहाँ देखलियै हाँ जे हम माता रानी के पूजा करबे और कलशा बैसेबे आ 9 कन्या के भोजन करेबे। पैसा रहे एहि कोनिया में, आ जब एतऽ एलियै हन तऽ दारू सब पिए छलै, सिगरेट सब। कहलियै यौ बाबू केला बच्चा पिए छी, करेजा जरि जायत, तऽ हमरा धक्का मारि कऽ गिरा देलकै और सब पैसा छीन लेलकै। कहै छै चखना खेबै, मुर्गा आर खेबै यौ बौआ। अरे ये हम किया कर किया करके अहाँ कहलियै कथी ला? अरे रे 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 ए, सुनहर बाप के बिगड़ल बेटा सब, कनको संस्कार नहीं होता सबके, संस्कार नहीं हो, ई संस्कारहीन छै। संस्कार तऽ है गण। रे आदमी बने कोशिश कर, फेर फेर मुंह पर धुआं फेंक। हम अगर सुधरल बाप के बिगड़ल बेटा छियै तऽ तू सुधरल बाप के सुधरल छै तऽ जो ने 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 की करै छै? बौआ, बौआ पैसा दिया हम दिया। मजे रहते ना भाई, चाहे कुछो थपिया दे रहती हो, बुझाली कि ना बुझाली? मार हाँ मार मार ने। डर गेलै तो। अरे क्या ना कर समझाइए, लेकिन बात नहीं समझे चाची की कहै एको छी? गो पाइ नहि छै, सब छीन लेलक हमरा। अरे रे रे, ए, ए पकड़ दे रे। चाची के जे पाइ लेलियै से पाइ दियै। कोन पाय? आँय? कोन पाय? रे पाइ रख लेलियै ने दादा अथी में से। हम नहीं लेलिए। बढ़िया में से। नहीं चाचा ये लेलकै। अथी माँ भगवती लेलकै दादा पाई। पाइ देबै कि नहीं? पाइ देबै कि नहीं? सब आयल छै मानस तऽ। कि पुलिस के बजाइए? पुलिस के बजाइए पुलिस के। जो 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 पुलिस के, हम यहाँ पुलिस के लग जाए। आँय, पाइ देबै कि नहीं? पाइ देबै कि नहीं? पाई दे दे। आँय, पाइ देबै? बौआ, बौआ केहन राक्षस बुद्धि भऽ गेलै दुनू के जे सबटा हमर पैसा छीन लेलकै, आ कोना 9 कन्या के भोजन अरे करेबै छोड़ू ना से। उ सब बात के। रे वहां के पाई लऽ के नहीं गेले हन, उ त माथा पर काल लऽ के गेले हन, काल। आय बुझियौ त लोक जे है एहन लोक के लोग चंदा चुटकी दै है, दान पुण्य करे है, जे भगवती के पूजा करतथिन। आ से देखियौ त केहन केहन जे है उ चंडाल आदमी सब आ डकैतबा सब है, पियकर खियकर सब जे चाची के चंगेरा के चाहे कोनिया के सब पैसा उठा के लऽ के चलि गेलै। बौआ, सब पाइ लऽ कऽ छीन कऽ चलि गेलै। आब हम कोना पूजा करेबै बेटा, आ कोना नौ कन्या के हम भोजन करेबै रे बेटा? मैं चुपला, तू चुपला जाय दी ओकरा सबके। जेनाहिते कोनिया में जे पैसा लऽ के गेलै ना, ओ हमर नहीं लऽ के गेलै, उ तऽ माता रानी के लऽ के गेलै रुपैआ। कियाकि माते रानी के नाम पर हम भीख मांग के ए चाहलिए माता रानी के पूजा पाठ करू, लेकिन पाई लऽ के गेलै। अब जे करतै जब माता रानी करतै, आ ओहि के भोगना ओकरा भोगे पड़तै। हाँ बेटा, मैं जे पैसा चलो सब छीन के लके उ तो चल गेले। अब कोना माता रानी के पूजा करबै, नबू कन्या के कोना किएबै? आय बेटा, कोई बात नहीं, सबटा हुनकर दया साथे तऽ सब ठीक भऽ जेतै। लेकिन जे हमर पैसा लऽ गेलै छीन कऽ, ओकरा तऽ माते रानी ओकरा फैसला करथिन, हम तऽ किछु नहि करबै। आखिर तऽ केकरो बेटा छलै। मैं के जो मैं देखी ना कगला दिन के चितन चुप हो गए लगे। ये तो मैं जे पाई लोग के भागल चले उया चबे गए। ई जब कोना भोग लगे? बाप रे बाप। माँ भगवती, एकरा तऽ पूरा कपार फाटल छै रे बौआ। गदा गदा झूठ जाएगा। ने प्यार आर सब फाटि गेल छै। ये जो जे कोन भोग गए? अरे यार बौआ, ई ठौना आर सबटा अथी भऽ गेलै। देख देख, ई केना हेतै? के उठाई लगे के निकल के जब के उठाई लगे जान बचा दी ने करना। हे माँ भगवती, बहुते चोट लागल, एना केना भेल? माता जी, माता जी, हमरा से बहुत बड़े गलती हो गई माता जी। हम जैन कर्म केलू माता जी, उन फल माता राम दऽ देलक। माँ, माँ, हमरा से बहुत गलती हो गई माँ। बौआ, हमरा से माफी नहीं मांगू, मांगू तो माँ दुर्गा से, ओहि माँ से मांगू। देवी माँ से माफी मांगू। देवी माँ से मांगू। आज जब के बड़का गलती के लिए ना, आज जब के मिल गल सजा देखेगा कि बेला आज जब देखियौ, कते थरथराइ छै भगवान। बौआ, यौ एकरो कपार फाटि गेल। ई सब कोना भेल? माता राम, माता राम, हमरा माफ कऽ दे, माफ कऽ दे। जे गलती हम केली ओकर फल मिल गेल। हम अहाँके अपमान केली, अपमान केली। माता राम, माफ कऽ दे। हे दुर्गा माँ, हे दुर्गा माँ। बौआ, हमरा माफ कऽ दिअ। बौआ। एहन गलती आब हम कहियो नहि करब, माफ कऽ दिअ हे दुर्गा माँ। बौआ, अहाँके तऽ तखनो हम बड्ड समझेलहुँ रहए, लेकिन हमर बात अहाँ नहि समझलहुँ। न बुझ छलहुँ तेँ नहि समझलहुँ। लेकिन माँ दया, माता रानीके हाथ जोड़ू आ हुनकासँ दया मांगू, जरूर ओ पूरा कऽ देथिन आ जरूर ई कष्ट अहाँके हरि लेथिन, हरि लेथिन माँ दुर्गा। ओ तऽ जगत जननी छथिन। हे माँ दुर्गा, हे माँ दुर्गा, जय माँ दुर्गा, माफ कर। जय माँ हे माँ दुर्गा, दुर्गा, हे माफ माँ करू। हे माँ, माफ माँ कर दू दुर्गा, माँ। माँ, माफ कर। माँ, अब कभी नहीं करब। एहन घोर माँ, अपमान कभी नहीं करब। बहुत गलती कर माँ। माँ, माँ, माफ कर दू माँ। हे माँ दुर्गा, के भैया, हे माँ भगवती। हे माँ दुर्गा, ई दुनू बालक न बुझ छलै तें अहाँके भीख के पैसा छीन कऽ और ई जे छै से आइ लऽ कऽ भागि गेलै। आइ माफ कऽ दियौ, अहीँके बच्चा छै, बहुत कलपि रहल छै माँ। माँ एहि दुनूके गलतीके आब एहसास करै छै। माफ कऽ दियौ माता, अहाँ तऽ जगत जननी छी, अहाँ तऽ पूरे संसारके रक्षा करै छियै माँ। अहू दुनू बालकके अहाँ रक्षा करियौ माँ, रक्षा करियौ, रक्षा करियौ माँ। नहीं कुछ हेता भैया, सब ठीक भऽ जेता, सब ठीक भऽ जेता। आराम से उठा, सब ठीक भऽ जेता। सब माता रानी के कहा। चाची की भेलै? बौआ देखियो या चाचा देखक न अगला सबके की भेलै चाचा। बाप रे बाप, जे गलती देल के बौआ तकर पराछित देखियो या। पहिले हो ना समझेने तोरा सबके आय जे नशा फान नहीं कर, आय आइ देखा देलकौ ना। ओ चाचा गलती के एहसास भऽ गेल चाचा, हम एहन जिंदगी में कोनो गलती नहीं करब चाचा। एकर तऽ हाथ पैर पूरा हे के फाटल उठल, कपार तपार सही फूट फाटि गेलै। एकरा देखियौ तऽ केहन हाल भऽ गेलै आइ। माफ कऽ दियौ चाचा से नहीं माफी मांगू, मैया से ये मांगू। आब की माफ करबै, तब तऽ पूरा जे डैमेज भऽ गेलै आइ। बौआ माँ दुर्गा से हुनका सबके माफी मांगू। चल उठा दा कनी, उठा दा कनी अगला सब। उठ, कते बड़का तू गलती कऽ देलही। उठ, होश कर, होश कर। ओच खा के खड़ा हुआ, ओच खा के खड़ा हुआ। अपना समझाबै छी छै का सबके तऽ आया कहियो ना नहि बात नहीं बुझैया। कहता तू जब तक नहीं नहीं होता ई चाचा। भऽ गेलै ने दुर्दशा आइ। गाली उठा दा कनी चाचा, गाड़ी गाली के उठा उठा दा। दियौ, उठा दियौ कनी। माता रानी, पकड़ पकड़। माता रानी, माफ कऽ दिअ। बाबू हमरा से अहाँ माफी नहि मांगू, मैया से मांगू, सब ठीक भऽ जेतै मैया। जाओ जाओ, चलो चलो जय मैया, हे माता। ओरिया के, ओरिया के। गाली न लाग। जय माता दी, गलती आब नहि जय करब। माता दी। अहाँके पूजा जय पाठ माता हम दी। करायब। हाँ, हाँ, अहाँ करेबै? हम करेबै। बौआ तोहर खर्चा हम पूरा उठेबै। हाँ, बौआ पूरा करब। चला ना तू जब पहले ठीक हुआ ना। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने की कहानी कमेंट में जरूर बतायब। देख लेलिए माता रानी के चमत्कार अपने सब। अयो जब शक्ति छै तब तो इंसान भक्ति करे छै, नहीं शक्ति रहते तो केना ई दुनिया चलते। किछु तऽ छै जे दुनिया के चला रहल छै, कोई तऽ छथिन जे संसार के सम्हारने छथिन। अगर पाप छै तऽ धर्मो छै। देख लेलिए एक नाबूझ इंसान माता रानी के साथ कतेक दुर्व्यवहार केलकै, हुनका पूजा पाठ अपन धर्म अपन शास्त्र के साथ कतेक खेलवाड़ केलकै, और ओकर सजा देख लियौ, सजा देख लियौ, सजा की भेलै से। ताहि दुआरे अपने लोकनिके भी कहै छी कि कखनो कोनो धर्म, कोनो विधि विधान, कोनो पूजा पाठ, एहन कोनो भी तरहके अगर चीज छै ओकरा साथ छेड़खानी नहि करू। अपने सब कखनो भी उल्लंघन ओहि चीजके नहि करू। हमेशा भक्ति में ही शक्ति छै, हमेशा भक्ति लगाओ, माता रानी के ध्यान लगाओ। नवरात्रा पूजा छै, खूब मन लगा कऽ पूजा पाठ करू माता रानी के। हुनकर घर में कलश बैठाओ, पाठ पूजा करबै और जे भी मनोकामना अपने मंगबै जरूर पूरा हैत, कियाकि माता रानी महाशक्ति के अवतार छथिन। ओ सबके देखै छथिन, जेकर भी खाली झोली छै ओकर जरूर भरै छथिन। अपने सब गोटे के नवरात्रा के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। और एहि वीडियो अगर नीक लागे तऽ लाइक, शेयर और चैनल के सब्सक्राइब करब और जरूर अपन मिथिला मैथिली भाषा के आगे बढ़ायब, वीडियो के आगे बढ़ायब। एक साथ नया वीडियो लऽ कऽ बहुत जल्द मिलब। जय मिथिला, जय मैथिली।